गेदाय गेदाय, हम दुनू प्राणी बथानी पर छलियै। देखक न, ई दुनू मनसा के तरुआ भगरुआ छानि छानि के देलकै हँ। बुझाय है हमर 1 लीटर तेल एक दिन में खत्म कर। देखै द तेल कतऽ है, देखै। गई दाय गेदाय, भोरे 1 लीटर तेल ला के देलियै, बुझ सबटा तरुआ भगरुआ छानि के सैया भैया सबके खिया देलकै। माय, केहन बात खिया करै देलकै। छथिन हमर बाबू, हमर भैया एलखिन हँ, ताहि दुआरे कहलियै कि दू चारि गो चरौरी सब, पापड़ सब छानि लै छियै। दोस्त भाई के बना के खियाए में हुब्बा हो आ हमरा बुढ़वा बुढ़िया के बना के जे देबी तऽ हुब्बा नहीं, हुब्बा नहीं हो। ओए हुब्बा नहीं हो। हिनका बना के नहि दै छियन। मन तो होइया इहे छिपली उठा के बुढ़िया के कपारे पर सोझे मारी हम। की बाजि रहल छी बौआ? नतिन उ जे जे छै से अपनो सब बाजि जबियौ ना। नहीं बाबू, तैयो देखे ने जा केना बात बाजै कर हैं, एना में ओनो घोटा दहो केना से तऽ बाजै। नहिये घोटा सकै छी। समधी, बड़ा मोन लगै है खाय में न, दाल भात पापड़ तिलौरी तरुआ भगरुआ। ई जे पक्कल मोछ है न, मन तऽ करे मोछ के उखाड़ लेती रह। ई की बाजि रहल छी अहाँ? सही बाजि रहल छी, सही। केहन चक्कर होके खा रहल छी, खा रहल छी। हमरा बेटा के तऽ अहाँ गल्ला काट लेली, गल्ला काट लेली। कथी गल्ला हम गला लेलु, कथी? औकात तऽ 1 रुपया के नहीं, 1 रुपया के औकात नहीं है आ खाय है केना पलथी मार के, भिखमंगा सब। हे जे कोन औकात यऽ? हमर औकात, हमर औकात देखियौ की है हमरा पास। अपना औकात दिया सोच आ सुनली है कि सनेस लेलिए है बेटी ला, कनी देखिए कतऽ सनेस रखल छै। हैया राखल, राखल छै, राखल छै, देख लो। गेदाय गेदाय, बड़ा भारी सनेस है यो। समझ कथी से लेलिए है? बस से लेलिए कि टेम्पू से लेलिए है? नहीं बस से आनलियै मैं, नहीं टेम्पू से आनलियै। सनेस जे हमरा जुड़लै से बहिन के हम लऽ के एलियै हन। एहे सनेस ला भोरे से छम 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 कहै छल छम छम छम। धोछी के बेटी, निर्झमिया के बेटी, यहाँ यहाँ मुरही आ यहाँ लाई के खाती धोछिया नहीं तन। आँय बाप रे बाप, सुबह से तऽ जेना बुझाइ छल। हमरा खा ओए की हमरा सन के चढ़ गेल? आइ हमरा सन के गेल हम। आइ सन के खान मार सन के सन के ना बर बर दासी ले रे पर के कोना जब रे सरद छोटा भाई हमर बेटा वाला दे बुझाई पता ना मुझे। जाना भाई, तोरा काल्हि अखन तक काटि दै छियौ। हैं, हम थाना वाना से नहीं डरै छियै, बुझला कि नहीं? थाना से डरै छियै, शोषण करम तऽ ठीक है। हैं, अरे कोन चीज के तो कमी देने है? जब थाना पर चल जेते त की होते की नहीं, हे भगवान। मारे मारे मुहावा के फुलाइया दला कौरा। के मौगिया के, रुक ना। मैया सब मुहावा से नकावा से मुँह काना के फोड़ी के। के रुकबो कर ना, हैं? हमरा गाय के सोना पर रे। के रुक ना, के। गदा गदा। की भेलौ आ, की भेलौ? रे मनसा, रे मनसा, तोहर पूता हुआ बाप के भाई के बोला के थुथना के हमरा फोड़वा डलकौ रे। रे मनसा रे, आइ जदि तू हमर से रही तीरा ता करा जाके खनती छाती पर भोटिए दे तीरा रे। ऐसे निखम विधवा रही तीरा गदा गदा रे, हमरा जाय के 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 रुक के के, कोनो काम स्थिर से होइ छै ने। नहीं रे। के गई। हेलो। हाँ मैं। बौआ चूना लाल राव। हो गे, की कहियो मैं, या त फोपी दाई के गांव में झगड़ा भ गेलो हमरा। झगड़ा भऽ गेलौ? हाँ, जे फोपी दाई के सास नहीं छलौ, ओकरे से मारा पीटी भ गेल दुनू बाप में। बाप रे बाप रे, मारि पीट भऽ गेलौ? हाँ गे, गे की कहियो मैं। हाँ। दाई के मारे छले झोटा पकड़ के ओकर सास। मारे छलै? हाँ, त हमरा दुनू बाप के देखा नहीं गया। हाँ। के कारण मार पीट क लेलिए हम सब। मारि पीट कऽ लेलही गा? हाँ। तऽ कथी भेलो तऽ या ना, ओ तऽ कथी ले छै? की कहियो मैं। हाँ। अरे थाना आबि गेलै आ पुलिस वाला दुनू बापू के पकड़ के ल जा। आइ रौ, जान से मारि देली से थाना चले अबे हे राव। नहीं दे, मैं नकबा से चेंज के लिए हां। साले साले गांव घर के रास्ता के नक्शा चेंज होए आ तू मोटकी के नक्शा चेंज कर देली तऽ कोन सा बड़का भारी के बात भऽ गेलै राव? ओला तोरा थाना पकड़ के लऽ जताौ। हाँ गे मैं लऽ जा रहल हूँ थाना पकड़ के। तू टेंशन नहीं ले, हम आबै छी। रे बाप रे, मर्डर कर देने त त थाने पकड़ के नहीं लऽ गेलै आ तोरा थाना पकड़ के लऽ जेतौ। तू टेंशन ले ले, तू कतऽ छै राव? जे की कहियो, पोखरी वाला रास्ता नहीं छौ? हाँ, उहे रास्ता में छियो। तू टेंशन नहीं ले बेटा, राख त धर दबा राख, हम फाड़ दबा रोए पहुंचाली। राख त बेटा राव, अभी ते हम देखा दे छी हमरा बेटा के, हमरा सिया के पुलिस वाला पकड़ के ल जात भथिया त हम सरका देबै। हम वजह से है एकरा दुनू बाप पुत के छोड़े के नहीं है, छोड़े के नहीं। ऐसा धोखा लगा कि सारे जिंदगी से जेहन में चक्की पीसते पीसते मर जाए, मर जाए। केहन बात करै छथिन? चुप पावन त्योहार के दिन में की करै छथिन? अरे करी मन झगड़ा लगे केकरा घर में नहीं होइ छै। हमरा भाई बाप के जेल नहीं भेजथिन माय, गोर लगै छी हमरा। हमरा की तू गोर लगबे? हमरा की गोर लगबे? तखन से आँखि छलौ आ पुलिस के देखते आँखि खत्म भ गेलौ, आँखि खत्म भ गेलौ। गे छोड़ दही ना, कुटुम है आय, जे भ गेलै से भ गेलै, छोड़ दही ना। अरे चलिए ना, ये क्या कर रही हैं? चलिए। बाज नहीं, चलू दरोगा साहब, जल्दी चलू। जता जता चुप, मारपीट करता है, छोड़ दे। दरोगा जी, दरोगा जी, कोनो बात अहाँ भाई बाप बुझलियै के ने? छोड़ दियौ, छोड़ दियौ बिना भाई कसूर बाप के यहाँ कैसे छोड़ दे? मारपीट का केस लगा हुआ है, छोड़ दे, चलिए थाने। दरोगा साहब कहलो कि जत्ता रुपया लगे हम रुपया देवे ला तैयार छी, सारी जिंदगी एकरा दुनू बाप पुत के जेहल में सड़ा दे। ए बुढ़बा, जत्ते खेती पथारी हो सबटा बेच दे। हाँ, सबटा हाँ, बेचबो करी, हम सबटा खेती बेच पथारी देबो। बेच दै छियौ। बात करै छथिन, खेती हमर पथारी भाई बेच बाप के दै जिंदगी छियौ। बर्बाद भऽ जायत, हमर भाई बाप के जिंदगी बर्बाद भऽ जायत माय। हम की करिए, हम की करिए, जिंदगी बर्बाद हो गेल, मर जाक दुनू। आ दुनू के दरवाजा साहब ई भक्सिन से थुथना के एहन के अलगा देब, जनते हमर थुथना देखै छी, बाप रे बाप, मुंह जेना बुझाय कि फाटि के अलग जेना दर्द होइया। यहाँ भक्सिन से दुनू का मुंह के थुर दू। ठीक है, ठीक है। की करबा हक आप, तिला संक्रांति के दिन में लोग खुशी खुशी रहे, अपना दुनू बाबू चला अब थाने में रह, की करबा? चलू दरवाजा साहब, चल। आय गे, ए, तू किया गेल छली कुटुम से मुंह लगबे ला, जे एना के मुंह के भसगा देलकौ? ए, चुप बुढ़बा, चुप। करथिन ना, कहथिन ना माय के कि छोड़ देला हमर बाबू के, हमर भाई। छोड़बे कि नहीं छोड़बे हमरा बेटी के? नहीं तनी एके धेपा में हम पोखर में गुड़का देबो। छोड़बे कि नहीं छोड़बे रे? ये तो नहीं आ रहे थे। आइया बजे, रुकना बेटी, तू रुकना। माय के माँ देखी न गए भैया के बाबू के पकड़ के लो जाए पुलिस वाला के माय। ई बेटी तू टेंशन नहीं लेबे, हम चल एली ना गई। कैसन कैसन पुलिस वाला के तो हम अकेला देख लेबे। तू बेटी सबर कर, सबर कर, तू टेंशन नहीं ले। हटता हटता। ऐ दरगोदा जी, आप किससे पूछ के मेरा बेटा का आ मेरा घर वाला के तू हथकड़ी लगाया है? ए, हमरा से इधर बात करू, दरोगा जी से की बात कर रहल छी? हम कहली हथकड़ी लगाबे ला हम। आय गई तो तू हमरा बेटा के से के हथकड़ी लगबे वाला के गई सौती? अरे सौतीन, तोहर बेटी हमरा दुख दै हौ। तू से के बेटा के भेजले छली कि जो बुढ़िया मौगी के नाक आ मुंह भसका दिया ही, नाक से खून बहा दिया ही। गे सौतीन, हम त छेबे नहीं छली ना, तोरा रोग ढील कर देते गो सौतीन। तोरा रोग ढील कर देबो निर्झमिया। एहन हम सोचते त एते सुंदर बेटी के हमें एहन अथी से करबे नहीं करती। आई दोनों प्राणी हमरा बेटी के पैदा कैले छले अलक्ष्मी के, ए, लक्ष्मी के निर्झमिया काहे के। वो झगड़ा कर रही है? हाँ, कानून का खेल समझती है। दरोगा जी देख लियो, अखन हमरा के ना टॉर्चर कर रहल है अहाँ के सामने में ना। खा दरोगा जी, खेल तो ये कर रही है कि अपना आपस में झगड़ा होगा तो दरोगा पुलिस बुला लेगा। नहीं नहीं, आपस में ही सुलझ लेना चाहिए था। हम लोग क्यों आते वक्त जाया करती हैं ये लोग सब। ए दरोगा जी, चश्मा खोलिए, आप भूल गए? ना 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 ना, हम नहीं भूले। अरे ब्लॉक में जो मिले थे और चाय जो पिए थे, अरे बाप रे बाप, ये सब ठीक है, सब ठीक। तो फिर मेरा बेटा सिया के कैसे तू हथकड़ी लगा दिया? अरे अरे, हमको मालूम ही नहीं था कि आपका बेटा ऐसा है। सुन लो आज दिन से, ये मेरा बेटी है और मेरा बेटा से ये है दोनों। देखियो दरोगा बाबू, अहाँ के जे जान पहचान भ गेल त एकरा दुनू के नहीं अरेस्ट करबै आ एकरा सबके नहीं जेल लेके जेबै? ई कहाँ के कानून छै से कहियौ अहाँ। अरे आपसे में झगड़ा करती है, क्यों ऐसा करती है? अरे आपस में झगड़ा करती है तो मिलजुल कर रहिए, हम लोग वक्त क्यों जाया करती है? ये आपका कुटुंब में नहीं लगेगा और थाना में ले जाएंगे, केस फौजदारी हो जाएगा। हाँ, कितना पैसा खर्चा होगा? आपका भी पैसा खर्चा होगा, इनका भी पैसा खर्चा होगा। लेडीज टाइम ता खर्चा लेडीज होगा। अमर दावा के कौन चाल है मोगिया वाला आए कि घर में झगड़ा होते तो जेल आ जते, आप फौजदारी जताई। आप क्यों नहीं समझाते हैं? अब तो मेन गार्जियन है घर का। ए, की कहू सरकार, हमर तऽ मोजरे नहीं करे है, देखै छियै एक हाथ हटले रहै छियै हम। ए मनसा, जादे अरे बाबा, बजबे अरे न शांत करते, रहिए, हम शांत रहिए, बढ़िया। शांत रहिए। देखिए आपस में मिलजुल के रहिए, झगड़ा झांटी करने से कुछ नहीं मिलेगा, समझ गए ना? अरे जितना मिलजुल के रहिएगा, जितना हिल हिल मिल के रहिएगा, उतना आप लोगों का फायदा होगा, घर उन्नति करेगा। आ ऐसा सुनो जो हमर झगड़ा बात। कीजिएगा आपस में तो ये कभी बात भी कुछ सोच नहीं लिया, होगा। अगर अहाँ पुतोहु रखबै तऽ एगो आँखि कनाह करही पड़त, अगर दुनू आँखि तकबै तऽ अहाँ कखन को खता में गिर सकै छी और केकरो बेटी अहाँके घर में सुख चैन से नहीं रहत, और एक जेना बात हमरा बेटी के और, अहाँ कहि रहल छी। सुनिए, आप सास हैं, सास को कर्तव्य है कि पुतोह को बेटी जैसा मानना, और पुतोह का कर्तव्य है कि सास को माँ जैसा मानना। कभी झगड़ा नहीं होगा। ठीक है दरोगा जी, हम तो अपन पुतोह के बेटी जकाँ मानबे करबै, लेकिन ई दुनू ई बुढ़वा के ई जोनका के कोन करतानी जे हमरा मारला के देखियौ त पूरा नाक मुंह से खून बहा बहा के। हैं? गलती आप इतना भ गेल। श्रेष्ठ होकर ऐसा बच्चे को सिखाते हैं, हैं? आपको गलती खुद भऽ शर्म गेल, होना गलती। चाहिए था। देखियौ सर, गलती भऽ गेलै, हमरा बहिन के मारै छलै तऽ हमरा दुनू बापूत के रहल नहि गेलै, ताहि के कारण हम गुस्सा अरे, पीट आबि के सुनिए, एना एक बात मेरा सुनिएगा, बहन है आपका, मान लिया आपका बहन है, आपका बेटी है, है ना? अरे वो आपस में कुछ भी झगड़ा करे घर में, उसका फैमिली मैटर है, आप लोगों का कोई नहीं इसमें आती है दखिल है। आप लोग सब दखल अंदाजी कीजिएगा। अगर हम छली गार्जियन, ये हमरा फोन करके कहते समझिए नहीं ना बात, ये हमरा बेटा के से के मारे वाला के? नहीं, आपको भी नहीं है, आप अपना बेटी दे दिए इनको, अब इनका कर्तव्य है कि कैसे अपना पुतोह को रखना है। आपने तो बेटी दे दिया, दरोगा अब इसको, और आप इसमें दखल अंदाजी कीजिएगा तो बेटी का घर ही ना तोड़िएगा। हमर my कोई दखल अंदाजी नहीं करे है के, कोनो बात नहीं बीच में कहे, हमर सास के कुछो नहीं कहे। अरे हम तो कते बर्दाश्त कर के रहै छी ना, ओते कोई नहीं बर्दाश्त कर के इनका घर में रहते। फोन पर सारा बात हमरा बेटी कहैया कि आते तिलक के नगद गिने छी त कथी ई अकर भर से हमरा बेटी के मारत। ठीक है समधिनी, हमरा से जे गलती भेलै हम अहाँ के पैर पकड़ै छी, आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब। कोई बात नहीं समधिनी, लेकिन सुन लिया हमर बात कान खुल के, अगर कोनो गलती भ जात हमरा बेटी से त हमरा फोन कर के कहब कि अहाँ के बेटी एना एना करैया, लेकिन हाथ नहीं छोड़ सकै छी। गलती मान ले माई साहब, हमरा सासो से गलती मान, पैर पकड़। नहीं, नहीं, ई आ हमर सुन पैर ले, नहीं पकड़थी। जेनाहिते हम छियौ माय तेनाहिते ई माय, हम धर्म हम पाप के माय, ई भेलौ आब धर्म के माय। माय हम पूछै छी बात, बुझै अच्छा से रहिए आ जिंदगी अपन पोसल पालन करिए। हाँ, हम ठीक है बेटी? ठीक है, हंसी खुशी कोई रहिए, अहाँ जाइए। टेंशन नहीं लिअ। जाइए, छोड़ दीजिए। ए, माफी मांग लीजिए, बेटा, जाइए। माय के प्यार पकड़ आ माफी मांग। माय, हाँ, गोर लागै छियै। हाँ, यार, आओ। खुश रहो। समधिनी से यहाँ हाथ मिलाओ निमन से, समधी समधिनी आइ काल्हि के नमस्कार। बाद एहन गलती नहि हेतै हमरा से। समधी गला मिलले छी दुनू। नमस्कार नमस्कार कहू। आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब कि अहाँ के तकलीफ हैत के। नमस्कार नमस्कार। जाओ। चलू। देखियौ कते सोहंदा लगलै एना जे केलियै समधिनी आगा आउ तऽ कते नीक लगलै हमरा। एनाहिते हिल मिल के अपना फैमिली वाला चली तिला संक्रांति के साथ पूरा टीम के तरफ से हैप्पी मकर संक्रांति। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लेलिए अपने सब वीडियो, केहन लागल? अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के बात होइए। जखन कभी भी कुटुम्ब सब अगर जाइ छथिन, जेनाकि मानि लियौ अगर बेटीवला छथिन, कोनो सामान लऽ कऽ बेटावला ओतऽ जाइ छथिन तऽ अलग अलग ताना सुनऽके मिलै छै, लेकिन ई बिल्कुल गलत बात यऽ, एना नहि हेबाक चाही। गरीब छै, ओकरा जतबे जुड़तै ततबे तऽ देतै, तऽ ओकरा क्षमताके ऊपर मंगबै तऽ ओ कतऽसँ दऽ पेतै? हर आदमी केकरो भी कोइ चीज दै छै तऽ अपना क्षमताके अनुसार ही दै छै। कहल जाइ छै अतिथि देवो भव, अतिथि भगवानके रूप होइ छै। अगर कोनो भी आदमी अहाँके घर परमे अबै छथि, ओ अतिथि नहि, अगर कोइ भी अबै छै तऽ ओ अतिथिके ही रूप होइ छै, यानी भगवानके ही रूप होइ छै, आओर ओकरा बेसी केनाइ कते खराब लगै छै। आइ देख लियौ, हमसब मकर संक्रान्तिके जे वीडियो बनेलहुँ हन, चाहलहुँ जे इहोमे नीक सन्देश जाय, ताहिसँ कि अपना समाजमे एक नया सीख मिलै। अहाँ सब जरूर कमेंटके माध्यमसँ बतायब कि अहाँ सबके ई वीडियो केहन लागल। आओर भी मकर संक्रान्तिके, तिला संक्रान्तिके बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अहाँके देखऽके मिलत। काल्हि फेर हमरा सबके चैनल पर छुड़त मकर संक्रान्तिके वीडियो, तिला संक्रान्तिके, आओर अहाँ सब जरूर देखब। दर्शक बंधु, फेसबुक पर हमर सबके वीडियो देखबाक लेल मैथिली कॉमेडी ढोरमा पेज पर अहाँ सब फॉलो करू और देखू, और यूट्यूब पर में ए एम फिल्म प्रोडक्शन के अपने सब सब्सक्राइब करू और हर दिन नया नया वीडियो देख सकै छी। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।